केहन कऽ बैठल छै। कहलियै ये सबेर सकाल खाना बनाउ, माल के कुट्टी लगा दै छै, जेबै अल्हू उखाड़े लए, एकरा देखै छियै फुरबे नहि करै छै। जाउ नहि हो ना, तोरो बिरनी बान्ह लगल छौ। जहिया से जड़ा चढ़ले तहिया से तोरो मन सर्दिया गेल छौ। एकटा के मन सर्दी आयल छै, देखै छी ने सर्दी बोखार पकड़ने छै, खींचै छै एना या खाइ छै एना। की भेल ये? ए गोमा देवी, कथी भेल ये? की भेल? सुतनी भेल। नहि जेबै अल्हू उखाड़े लए? हमरा बुते नहि हैत किछो करत। भेलै की से हमरा तऽ एकर थाहे नहि भेटै छै आब। की भेल ये? मारबो तारबो नहि केलहुँ, गाइरो तारबो नहि पढ़ने छी, तऽ भेल की? भेलै की? की भेलै? दर दुनिया हमरा एगो भाय छै आ ओ कते दिनसँ जेलमे पकड़ायल छै। कते अहाँके खुशामद करै छी आँय जे ओहि कुलदीप लग जाउ कने कहि के, ओ तऽ अथी छै ने बुझै सुझै वला लोक, ओकरा चारि गोरे जानै छै, ओकरा लगबा के लए कऽ जेबै पुलिस चौकी तऽ नहि हैत? कहिने सार के सखुआ काटि काटि जे बेचै छलै, एक दिना तऽ पुलिस पकड़ेबे करतौ। कहै छै 30 दिन चोर के तऽ एक दिन सौद के। ए तोरा कलेजा में ठंडा पड़ि गेल छौ ने? ठंडा के बात नहीं छै, जब आदमी जे तू हमर जगह पर तोहर भाय पकड़ायल रहतियो तब की हेतियो से कह हमरा। तब तो तब केहन मन हेतियो? नहि हमरा घर में हमर बाप छै, आय ओतने टा के हमर भाय छलै तऽ हमर बाप मरि गेलै, सब भार ओहि छोड़ा पर पड़ि गेलै। से एक आध देखै लए गेलियै जे ओ गरीब लोक कतऽसँ अथी घर परिवार चलबै छै, लेकिन तोहर भेल गाछ काटे लगला लकड़ी बेचै लए, से तऽ तोरा ओतऽ सुझाइ दै छौ ने? भने जेल में रहते, कहियो काल जेबै तऽ सर से हमरा हंसी मजाक। कथी रहतै? कथी रहतै? गप कतऽ गप किछो। चोरबा ई चोरबा छी तऽ पकड़ेतै ना। कतऽ पकड़ेतै? हमर भाय पकड़ाबै छै ओकर मतलब यहाँ के बड़ राति के नींद आबैया, एकदम सुकून से सुतै छियै। हमरा नींद एनै आ नहि एनै से कोन फरक छै? हमर भाय के ओते मच्छर खाइ छै जेल में, केहन गंजन में छै। अहाँ जे छै से ओकरा जे कहलियै कुलदीपा दे, ओकरा चिन्है छै? हँ, हमे नहि चिन्है छियै, देखना छियै। गामके लोक कहै छै ने, यहाँ जाके कहबै तऽ हेतै ने? यार बड़ घमंडी छै, एना ओना लोकके चिन्हबो नहि करै छै, घमंड से मातल छै। ओ घमंड छै, ओकर हाथ पैर जोड़ऽ पड़तै तऽ जोड़ि कऽ हमर भायके कोनो के छोड़ा कऽ आनि दियौ। हमर घरमे कोइ नहि छै रेख देख करना, माय असगरे छै। आ टाका पैसा जे मांगतै तब? तऽ देबै ने कने मने। चलू अहाँ, अहूँ चलू संग। हमहूँ जेबै। अहाँ जेबै आओर प्रभाव पड़तै, लड़की रहतै, लेडीज रहतै तऽ ममत लागि जाय। हमरा रातिके नींद नहि होइए, नहि दाना खाइ छै एकटा एको रतना, तकर मतलब कतहु किछो नहि यऽ। ये जकरा कथीके टेंशन, जकर भाय पकड़ायल छै आ कते दिनसँ यहाँके खुशामद करै छी। बाप रे, साँचे अहाँके भौजी कते नीक यऽ, ये देखैमे ई मन होइत रहै जे देखते रही। ये एको साल नहि भेल छै बियाह केला। आँय चलू तऽ चलू, देखबे करै छियै। आब नहि जे टेरतै आ नहि चिन्हतै ओ, तऽ नहि तऽ घुरि कऽ अइहऽ तू। चल ये तऽ यहाँके नीकसँ नहि ओकरा कहल हैत, कने पटिया के कने प्यार से ओकरा कहबै जे जो हाथ अखनी तरमे छै। कहबै, ओकरा गोड़ लागबै, ओकरा पैया पड़बै, ओकरा हमरा जे जे हमरा हेतै ने अपना मनमे से से कहबै। चलू चल, अखनी अपन भाय पकड़ायल रहतै तऽ केना केना करतै? बच्चा लाल। जी मालिक। ए जो ना, धूप निकल गेलै, कखन देबही तू गाछ में पानि? जी मालिक, कनि आना घर पर झाड़ू लगल देलियै ने तऽ भूलि गेल छियै, ले गेलियै ने, आब ठीक मालिक, हम दऽ दै छियै। एगो बात पता ये? की? ई की करै छै? एकरा 50 बेर चिकरै छियै तब एक बार जाके सुनै छै। एकरा हटा के आ दोसर नौकर रखि लिअ, समझलियै कि नहि? अभी एक मंजिल घर छै तऽ एतना एकरा भीड़ पड़ै छै। हम चाहै छियै 10 रोज के अंदर मे एहिसँ ऊपर फेर बनाबै लए। अरे बात केना एकरा तऽ सम्हलतै? सुनू ने, बात तऽ अहाँ सही कहलियै, लेकिन आइ काल्हि देखबो करै छियै ने जे लोक भेटै छै कतहु, ओकरे मिला कऽ चलऽ पड़त। अहाँ चलि जाइ छियै ने कतहु तऽ एकरा एते चिकरै छियै, बचा लाल, बचा लाल, एम्हर आउ, एम्हर आउ। ई कथी लए सुनतै? कनियो ने सुनैये एको रत्ती। अच्छा कहै छियै हम बुझाबै छियै। अच्छा सुनू ने। की? कहलहुँ की जे हमरा 2 भरि सोना चाही आ 1 भरि चाँदीके पायल चाही बढ़िआँमे से। आ आइ काल्हि एगो हीरोइन के साड़ी नहि चललै हन बढ़िआँमे से। एहे तऽ 5-10 हजार मे दै छै। तऽ अपना आरके अमीर आदमी छियै तऽ ओ 5-10 हजार देखबै? अहाँके तऽ हम कहै छी, अहाँ नहि, अहाँके नहि कहबै ककरा कहबै? अरे सुनू ने, तऽ ई सब नहि कोनो बात छै, चलू ने जेबै मार्केट। सुनू ने, आ हम एते प्यार करै छी अहाँके, हमरा साड़ी मंगा दिअ, मोबाइलो मंगा दिअ। अच्छा ठीके छै। बचेलाल। जी मालिक। जो तऽ अनिल के बजा के लाग ने, कनि जल्दी आ। अरे अहाँ तऽ एके दिन सब कुछ कहै छियै। चलू ने, सोना चांदी वाला जे काम कहलियै ने, तऽ चलै छियै बाजार। अरे एहिमे मोन छोट करैके कोन बात छै? ठीक छै, अहाँ छियै राजी तऽ बस। सुनू ने। हँ। आ ओना हम अनिल के बजबै छियै, अनिल जे आबै छै तऽ कहै छै ऑनलाइने अहाँके साड़ी मंगा देत। ऑनलाइन? हँ। सहिए मे आइ काल्हि मीशो पर ऑनलाइन आबै छै, तऽ हमरा मंगा दियौ ने ऑनलाइने साड़ी। गेलै, बचेलाल बजबै लए गेले छै। ई अनिलो बदमाशी कर रहल यऽ अहाँके बोनसर भए के तऽ एते बदमाशी कर रहल यऽ। ओकरो देखियौ, कते बेर 5 मिनट भए गेलै बोले ने, अखनी तक नहि एलै हन। हमरा आइ चाही साड़ी तऽ आइ चाही हमरा। की भेलै भाईजी? 24 घंटा अंदर चाही। अनिल। हाँ। एगो साड़ी ऑनलाइन मंगबै के छै, कनि फोन कर ने। भऽ जेतै की? कोन साड़ी? जे साड़ी तू नहि बुझै छी जे तोहर भौजी केहन साड़ी पिन्है छै, कोन साड़ी, पूछे वाला गप आ छै। भाभी के नीचा आके देखेतै, उ फोटो देखबै तकर बाद हे ने ऑर्डर करबै भाईजी। ले हाँ। ले चलू, ठीके कहै। आबै छी तब बता देखाबै छी। कोन साड़ी दे दो? अरे आओ। ई साड़ी लेबै? ने बौआ, हे उ निकाली, हे उ। आ ई? नहीं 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 नहीं, रुको रुको रुको। हाँ। ई? हे ई वाला, ई वाला एना करियो। ई? ई? ई। ई? नहीं नहीं, ई वाला, ई वाला, ई ये। वाला। हे रुको ना, रुको ना। सुनू ने हमर गप। ये ई वाला बहुत अरे सुंदर ये। बात हमर सुनू ने, कपड़ा दोकान में जे जाइ छै, ई लेबै, ई लेबै, ई लेबै, ई लेबै करै छै, पूरा दोकाने पसन्द करै छै। अरे एगो कोनो पसन्द करू ने। सब ऑर्डर कर दे हम कि जबै ऑर्डर कर दे के बेर। करे तऽ छियै, पसन्द करे छियै, पसन्द कर एगो दिअ ने। पसन्द करू ने। ये। देखियौ तऽ ई वाला। नहीं नहीं, एना करियो ने कनिटा। हाँ, ई वाला। हाँ, ई वाला बड़ नीक ये। और इहो कर। यहाँ कर ऑर्डर। हाँ। इहो कर। कर दिया आ उ जे देखलियै रहा, ओहो कर। ए, ये दुनू? के हाँ, दुनू कर दे। कै गो कहलियै एगो साड़ी लेबै? ओ। कै गो लेबै? भैया, बनि जाउ ने। भैया, किया भैया। कहै छियै? ओ कुलदीप भैया, नेटे ने काम करे। नेट नहि काम करे? हाँ। नहीं करे काम। अहाँके बात लागि गेलै ने, नेट नहि काम करै छै। अरे ताहिमे हमर कोन गलती है? नेट के हम पकड़ के रखने रहियै। चलू बाजार, नेट काम करतै तब अथी करबै, चल। इएह घर छी। इएह छियै? हँ। ए, घर तऽ बड़ नीक छै, छै ने? बड़ आदमी छै तऽ घर बढ़िआँ नहि रहतै? सुनू ने। आ जेहन घर नीक छै, एते घमंडी छै, एते घमंडी ये छै। एना सुनू ने, आ ओ बूढ़ छै कि जमा? हमरा आरसँ छोटे हेतै। छोटे? हँ। एगो बात कहू तऽ, टांगमे चप्पलो नहि पिन्हने छै। तऽ चप्पल नहि पिन्हने छै तऽ की भेलै? तऽ कतौ लोक जाइ छै। हम नमस्कार करबै तऽ हम नमस्कार करबै, ओकरा मालकाइनो के नमस्कार करबै। ओकर मालकाइन हम पहिले करबै। मालिक के करबै तऽ मालकाइन के करि लेबै तऽ की ओ भए तऽ ओकर घर वाला से काम छै, ओकर घर वाली हम पहिले नमस्कार करबै। गेलै? ई ठोर मुँह रहतो तब नहि जो हमरा संग। अखनिये से तोरा जे छै से लोहार बिन्हऽ लगलो। ओ तऽ कोनो के कहि कऽ हमर भाय के छोड़ा देलक। कहबै, चलू ने। ये पैसा नहीं मांगे। हे चुप ना, पैसा वाली छोड़ी। नमस्कार मालिक। नमस्कार। के छह तू? चुप ना। हम एकर घर वाला छियै हजूर, बुझलियै? से तऽ बुझलियै, अहाँ ओकर घर वाला से बुझलियै। कथी कहू ने, केला मालिक कहलियै नमस्कार, अहाँ केला कहलियै? एकरा एकेटा भाय छै, बुझलियै? मालिक से काम छलै, कहियौ ने। चुप ना, मालिक वाली के डायरेक्ट अहाँ से मालिक गप करत? नहि करता? नहि। एकरा जे छै से एकेटा भाय छै, बुझलियै? हँ। तऽ एकेटा भाय छै, एकेटा भाय छै तऽ हमर ससुरार छै खोड़िया। खोरिया छै कि कतौ छै, ओ बात छोड़ि दियौ ने। तोरा कहैत कहैत ने जेबै ढंग से बात करऽ दे सुना ने ना तोरा एकटा सार ह कि चारिटा सार ह से कोनो मतलब नहि तोहर सार आ सोरहोजनी के हम पड़ै छै करै छै नहि छियै तोरा काम के काम के बात कर दे तू काम ई छै एकर भए जे छै से सखुआ लकड़ी चोरा चोरा काटे सुपते बात कह जे ने तब ने हेतै हेतै एकर भए जे छै हजूर सखुआ लकड़ी चोरा चोरा काट चोरा के कहाँ करै छलै तऽ देखा के करै छलै ए तू दुनू पहिले पहिले फैसला कर दे हजार नहि हजूर अथी कहि आब कनिए रहलै तऽ एकर भए जे छै सखुआ लकड़ी जंगल से चोरा चोरा काम करै छलै फेर कहै छै चोराइए वाला बात तऽ चोरबै नहि छलै तऽ देखा गेलै कखनी चोरबै तू देखै छली चोरबै तऽ ए ए लगा छुट्टे के लोग चोर लगै छै ले कही अपने से कही ले अहाँके की है दुनू प्राणी में केला खटपट कर कथी बात है शुद्ध बात कहू ने हमरा तब ने हम खटपट नहि बुझबै करै छै हमर भाय चोर नहि छलै चोर नहि छलै चोर छलै से सुपते बात यौ यौ अहाँ सब दुनू प्राणी हमरा एहि कथी- दुआरे कहैत रहियै एकरा हम ए, तऽ कथी लए हमर चोर भायके नहि चोर? लऽ जाय लए। सुनू पहिले अहाँ दुनू प्राणी अपन में गप कर लिअ हमरा तऽ फुर्सत नहि है हमरा जाय ला है नहि बाहर हमरा बुझल छै हजूर तऽ बुझल है तू केला कहै अहाँ के चोर छै उ कहै चोर नहि छै चोर नहि छलै व्यापारी हँ व्यापारी हँ व्यापारी जे छलै हजूर हँ तऽ व्यापारी छलै हजूर तऽ एक दिना जे छै से आब घूस नहि देलकै रेंजर के की रेंजरे की घूस नहि लगै छै सीधा सीधा बोल ने तऽ की सीधा सीधा तऽ से कही ने तब जे छै हजूर जेलमे जे चलि गेलै हजूर तऽ कते दिना भेलै एक महीना भऽ गेल छै पकड़ेला एक महीना एकरा पुलिस पकड़ि कऽ लए कऽ चलि गेलै हँ तऽ ई जे छै से आइ 2 दिनसँ खाना ताना नहि बनबै छै हजूर भुखले छ हँ नहि अखनी तऽ भूखले आयल छी खानो नहि बनेलकै कहलकै जाबे मालिक लए चलू हमरा भायके छोड़ा नहि देतै तब हम खाना नहि बनेबै तऽ मालिक से कथी कहऽ पड़तै से कहू ने मालिक के से हमरा कहू कटारी टेकब तऽ जुटे के खाना नहि खेने छियै दूध भुखले छियै आ कथी घुमबै छी गप के हजूर हमर घरवला कने बकलेल छै कहलियै कि हमर ओ भाय छै ने एकेटा दर दुनियामे भाय छै आ ओ व्यापारी बड़ गरीब छै एकटा भाय रहै छोटेमे ओ मरि गेलै की चुप ने तऽ मरलो ने एकटा भाय रहै हे भगवान अहाँ के भाय गरीब है कि अहाँ के के गो भाय है कि अहाँ आयल छियै कथी लए हमरा से गप कहू ने खाली अहाँ खोलि के डायरेक्टे कही ने छै से मालिक हँ काम भऽ गेल हम जाइ छी कनि आओर काम से करै लए उ माला घर में जाके गोबर छलो उ गोबर उठा ले ठीक तऽ कहलियै कि हमर भायके पकड़ि लेने छै जेलमे कहि दै छियै एके दाइमे कहि रही ने तऽ पकड़ि लेने छै एक महीना भऽ गेल छै जेलमे तऽ कहलियै मालिकके कहि आ हमर सरहद जे छै हजूर करिश्मा कपूर देखे मे तेहने तेहने चॉकलेट ए तोहर सर हजनी के चटबो देख के हम आँय नहि एकटा बात तऽ नीक छै एक महीना कि भए मन जे कह दी कि हम छोड़ा दे हमर सरोजनी लगतै तू से सोच ऐ की बजै छै यै सरोजनी के तू काम के गप करै ले काम के गप कर सरोजनी हमर नीक छै हमर एकर- साउस नीक छै हमर ससुर नीक छै हमर सार नीक छै तऽ मालिक के कह कह एक रति पुलिस के कहते हजूर ठीक छै हम भाईजी जरा गप करके अहाँके हम कहै छी हट। हेतलियै भाईजी यौ भाईजी हँ सुन न उ रामलाल छै ने से ओकर सार है जेलमे पकड़ा गेल ओ अहाँसँ रिक्वेस्ट करै है कि कनि अगाडि पहल करि दियौ ओकर सारके छोड़बैके लागि ए सुन ई जन हरबा सब एहिना करैत रहै छै भरि दिन शुभ शुभके बाजार जाइ छी हमरा कनिआँके सोना चाँदी लैके छै साड़ी लैके छै ऑनलाइन कहै छलियै मङ्गेबै ऑनलाइन काम नहि करै छै तू कोन ओल जल मर चलो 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 ओहिना आबैत रहै छै जाइत से रहै छै। ठीके बात आदमी सब हँ ठीके बात ओहो ओहो गप करै सही छियै कहलियै ठीके कहलियै चलि गेलै कहलहुँ अहाँके ओते अङ्गनेमे जे घमण्डी लोक छै ककरो नहि चिन्है छै तऽ आब हमर भाय गनंग जुट दे जेल चल ने, छोड़ेबै ने। गनंग हमर भाय एक महीना जे जेल में पकड़ल छै तोरे करनी से नहीं छूटे छै हमर भाय ओए हमरे करनी से नहि छूटे छै हमही कहलियौ लकड़ी चोरबै लए हमर भाय कखनी लकड़ी चोरेना छै तू देखले हमर भाय के लकड़ी चोरबै जेना फेरो मलकैन आरू निकलत एतना नाटक नहि कर चल फेर हमर भाय के चोर कहबियै अरे तोरी पुलिस किया पकड़ै छै डुप्लीकेट काम रहै छै तब ने डुप्लीकेट नहि केने छै हाँ तऽ ले ओरिजिनले अखनी कर के तोहर भाय रहतै तऽ हाँ, हमर भाय रहतियै तऽ छोड़ेतियै ने हमर भाय छै ताहि दुआरे तऽ नहि छोड़ेबै चलू ने दोसर नेता नहि छै दोसर अथी नहि छै ई एहि गाम के छियै ताहि दुआरे निकलियो कर बात सुन हम अहाँके कहलू एरे गेरे आदमी संग ई सब बात नहि करै छै बोले के तऽ ढंग छेबे ने करल छौ, पकड़ल हमरे कपार में सटे के छलो। आ तोरे- होशियार घर वाला रहती तऽ हमरा चोरा देने रहती ने। आ तोरे बोले के ढंग छलो तऽ तू बोलली, तोहू बोले लगली तऽ गड़बड़े भए गेल। पागल आदमी कही का। हम कहैत रहियै ई ककरो नहि चिन्है छै, धनिक मनिक आ टेढ़ी वाला छै, बाते नहि बुझै छै। अये ये ना चलू ने ये। हमरा आँखि नहि छै, चलो। चल, दोसर नेता ले जेबै। एहि दने नहि ये, एहि दने चलू ने। ओहि दिना दूर छै। सीने के आन्हर भए गेल छी। एकटा हमर भाय के नहि चोरा दै छी, नहि कोनो उपाय लगा दै छी। आ भरिया। कहीं के तोरा बच्चा खसतो, तोरा नीक नहि हेतौ, तोरा कोष्टी फूटतौ। हँ तऽ जहिना भाय छौ, भाय के दशा होइ छौ तहिना तोरो दशा हेतौ गोटे दिना। तोरो दशा हेतौ। चल ने, मंजन काका के कहबै। अतऽ जे नीक से नहि बजली ने तऽ तोरा घर में चीर देबौ, या के नून कहबौ। चल। चीज दै छै।